सबसे पहिले ई बताउ कि एहिमे कतेक अहाँके बजट आबि रहल अइ? बजट करीब 10 लाख करीब जे है बजट आयल जेतै। 10 लाख छथि सुरेश यादव जी, आ ई आर्मी से रिटायर छथि। इनका बाबूजी के देहांत भऽ गेलै आइ संपिंडन के दिने आ महाभोज करऽ जा रहल है। ताऊ इनका से जानकारी लिअ जाइ छी कि की विचार भेलै, कि केना अहाँके विचार आयल कि महाभोज करऽ के। महाभोज के बारे में अहाँके स्पष्ट कऽ दी कि ओना तऽ कोनो जाति के अगर जे श्राद्ध कर्म होइ छै तऽ ओहिमे अपना जाति वाला के सभा के या जे जेना जते होइए भोज करैए, लेकिन एहिमे एक सभा भेल अपना जाति में एक सभा। एहिके अतिरिक्त बरबरना के स्पष्ट कऽ दी कि एहिमे 12 वर्णानी सब जाति, जेनाकि क्वाड हमर गाँवमे तऽ क्वाड 1 नंबर वार्ड से लऽ कऽ 4 नंबर वार्ड में जे जाति अबैया सबके जे से खिलाबऽके निर्णय लेने। तऽ केना की विचार भेलै आ केना भेलै, आउ इनका से जानकारी लिअ जाइ छी आ पूछऽ जा रहल छी। सबसे बड़का बात ई कि अखनका समयमे बहुत तरहके लोकके या बहुत तरहके सोच है, बहुत आदमी भोजके उठाबऽ चाहैया या फेर बहुत आदमीके ई तर्क होइ छै कि भोज किया कयल जाय, एहि पाइ लऽ कऽ आओर काम किया नहि कयल जाय, आओर सामाजिक विकास किया नहि कयल जाय। लेकिन ई जे छै सुरेश यादव जी, इनका केना विचार भेलै कि हम ई भोज करी, आउ इनका से पूछल जाइ छी। सबसे पहिले ई बताउ कि एहिमे कतेक अहाँके बजट आबि रहल अइ? बजट करीब 10 लाख करीब जे है बजट आयल जेतै। 10 लाख के बजट एतै। तऽ केना विचार भेल कि हम ई महाभोज करी? भोज की एना है कि ओहि समय में माँ मरि गेलखिन, भोज नहि कऽ सकलियै, तऽ विचार भेलै कि दुनू भाय छलियै आ गौआँ सबके इच्छा छलै, तऽ ताहि दुआरे जे है कहली कि जे है सबके विचार भेलै, ताहिमे अहूँके विचार? हँ, विचार भेलै सभा भोज जे है कऽ देल जाय। जी, आओर की केना की कहऽ चाहबै कि एहिमे? एहिमे है कि अहाँ सब जे है भोजके, हम सब पैसे खर्च कऽ सकै छी, हम तऽ भोजे कर सकै छी, लेकिन पूरा गौआँ से जे है आग्रह है कि अहाँ सब आबि कऽ भोजके सफल बनाउ। आ ई छथि विशुनदेव यादव जे स्वर्गीय भऽ गेल छथिन, जिनकर जे आइ संपिंडन कर्म अइ ओकर छोट लड़का सुरेंद्र यादव जी इहो आर्मीमे छथि। आउ इनको से बुझा जा रहल केना एहिमे सहयोग या समर्थन के लिए कि महाभोज होबाक चाही। हमर पिताजी जे छथिन ई गाँवके सबसँ बुजुर्ग लोक रहै और सब ओहि गाँवके लोक एकरा बाबा बाबा कहै, और एकर साथ साथ ई पूरे जते कम से कम 10 किलोमीटर के रेडियस में ओकरा सब लोग जनै छलै और हरेक लोग ओकरासँ राय विचार विमर्श करै छलै हरेक चीजमे। तऽ हम चाहै छलियै कि पिताजीके देहान्त तऽ भइए गेलै, तऽ हमसब ई चाहलियै कि केला नहि सबके पतो चलक चाही कि पिताजी हमर स्वर्गवास भऽ गेल, ताकि थोड़ा सा लोग अपन अपना तरफसँ कंडोलेंस देखा सकैए और गाँवोके थोड़ा सा नाम भऽ जेतै एहि सब चीजके लेके कि सब जानि लै पिताजीके बारेमे के नहि छथिन। और ओनाहितो जब एक एहन एहन थोड़ा इवेंट होइ है तऽ पूरा सब सब धर्मके लोग हरेक लोग एक साथ इकट्ठे आबि कऽ मिले है, जुले है, आपसमे डिस्कशन करे है और मतलब डेवलपमेंट के बातो है कि कोन गाँवमे कोन दिक्कत है, केकरा घरमे की प्रॉब्लम है, से सब सोचि कऽ हम कहलियै कि सब अगर इकट्ठे मिलब ने तऽ आओर अच्छा लगतै। अच्छा, बहुत व्यक्ति के अखन सोशल मीडिया पर सेहो जहाँ तहाँ ई विचार होइ छै कि भोज के उठायल जाय, भोज से कोन फायदा होइ छै, एक दिन खा लै छै खत्म भऽ जाइ छै, आ एहिसँ आओर कोनो काम कयल जाय ओहि पाइ लऽ कऽ तऽ आओर बढ़िआँ हेतै। एहिपर अहाँ की कहऽ चाहबै? देखियौ, भोज एक ट्रेडिशन है, खासकर मिथिलांचल में भोज एकटा ट्रेडिशन है। ई सिर्फ भोज नहीं है, ई मतलब मिलऽ जुलऽ के और साथ में जे इमोशन शेयरिंग करऽ के लिए एकटा जरिया है। अगर अहाँ कुछो बना देबै, कोनो एक जगह पर बना देबै तऽ ओ स्टैटिक भऽ जेतै, वेलफेयर के चीज है, बट एते मिलल जुलल जे लोग एक साथ करीब 10,000 लोग जुटते, 15,000 लोग जुटते या जे जुटे, सब एक दूसर के जानते पहचानते, प्रॉब्लम डिस्कस करते, डेवलपमेंट के बातें करते और कई चीज बात है जे नहीं भऽ सके ओना इंडिविजुअली जा जाके। तब वो जो एक कारण से ठीके है, ई कहि रहल छथिन सेहो बात ठीक है कि कोनो बड़का डेवलपमेंट के काम कर दियौ अच्छे है, ओहिमे मतलब इंडिविजुअल पॉइंट ऑफ व्यू है, अपन अपन सोच पर अपन सोच। ठीक है, तब देखलिए कि अपन विचार रखले, ओना सबके अपन अपन विचार है, सब कोई अपना अपना विचार के हिसाब से चलऽ के लेल स्वतंत्र है। तऽ हिनकर विचार भेलनि महाभोज करऽ के लेल तऽ ई कऽ रहल है। ओना अपने सबके एहि पर केहन विचार है से कमेंट कऽ के बतायब। जय मिथिला, जय मैथिली।